नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन अंधराठाढ़ी के ई प्रखंड सह अंचल कार्यालय अर्थात अंधराठाढ़ी ब्लॉक से अपने सबके स्वागत कर रहल छी। और 16 से 31 तक बिहार में जे छै से संपूर्ण लॉक मतलब कंप्लीट लॉकडाउन के जे छै से शुरुआत एहिसँ भऽ चुकल छै। और एहिठाम अपने देख सकै छी जे अमूमन ब्लॉक में कोन तरहक गहमा गहमी रहै छै, चाहे चूँकि ब्लॉक के संग संग जे छै से थाना सेहो छै, तऽ निश्चित रूपसँ एहिठाम भारी मात्रामे लोकके एहिठाम जमावड़ा रहै छै। लेकिन पूरा सुनसान एहिठाम देख सकै छी। ऑफिस जरूर खुजल छै एहिठाम, सर्कल ऑफिसर अर्थात सी ओ, ओहिके सङ्गे बी डी ओ आओर थाना प्रभारी, ई लोकनि सब तऽ छथि जे दिन चर्याके जे काज छै हुनका सबके ऑफिस आबऽ पड़तनि, कारण वरीय पदाधिकारी लोकनि छथि। मुदा हम राजीव जीके कहबनि जे कनिक देखाबथि जे एहिठुनका जे स्थिति छै से पूरा एकदम सुनसान छै आओर ब्लॉकमे कोनो तरहक गहमा गहमी नहि छै। अमूमन अगर एहन तरहक जे अगर सामान्य दिन रहितै तऽ निश्चित रूपसँ एहिठाम अहाँके भारी संख्यामे लोक भेटैत। आओर एहिठाम जे किछु मोटरसाइकिल सब अहाँके भेटत, देख सकै छियै जे ऑफिसके बाहरमे ऑफिसमे कम्प्लीट जे मेन गेट छै ताहिमे ताला लागल छै, साइडसँ जे गेट छै ओहि गेट दऽ कऽ सिर्फ अधिकारी लोकनिके एंट्री छनि। आओर बस एहिठाम किछु मोटरसाइकिल जे एहिठुनका कर्मचारी सब जे किछु परसेंट कर्मचारी हेतथि से अंधराठाढ़ी ब्लॉकमे जे छै से एखन अहाँके भेटतै। आओर अमूमन बिहारके तमाम जगहके जे छै से पहिल दिनका ई स्थिति छै आओर हर जगहके स्थिति इएह हेतै। एम्हर नया बिल्डिंग बनि रहल छै, ई अहाँके अंधराठाढ़ीके प्रखंड सह अंचल कार्यालय अर्थात B D O C O के जे ऑफिस, ई एकटा नवका बिल्डिंग बनि रहल छै। हालाँकि एखन ई निर्माणाधीन छै, एकर एखन तक इनॉग्रेशन नहि, एकर शुभारम्भ नहि भेलैए। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से देख सकै छियै जे केओ गोटा आबियो रहल छथि ब्लॉकपर, एहिठाम जे केओ गोटा आबि रहल छथि हुनका मुँहमे मास्क छनि आओर मास्क लगाकऽ जे छै से ओसब एहिठाम आबि रहल छथि। हालाँकि बहुत गोटे के प्रेजेंस एखन एहिठाम नहि छै, कारण काज किछु नहि भऽ रहल छै। तऽ फिलहाल पहिल दिनका जे स्थिति छै से अंधराठाढ़ी ब्लॉकके कमसँ कम जे छै से एहि तरहक स्थिति छै। आब हम कोशिश करबै जे अंधरा बाजारके की स्थिति, तऽ बाजारमे सेहो कम्प्लीट जे दुकान छै से सब बन्द छै। तऽ कुल मिलाकऽ एजुका जे स्थिति छै से हम अहाँ सबके देखाबैत रहब विभिन्न ब्लॉक। एहिके बाद हम कोशिश करब जे राजनगर सेहो जाइ या मधुबनी सेहो जाकऽ मधुबनी शहरके जे छै से एजुका की केना स्थिति छै ताहिसँ अपने लोकनिके अवगत करायब। अंधराठाढ़ी ब्लॉकके बाहरके ई दृश्य छै आओर अमूमन ई जे रोड छै, रोडपर दिनके एखन 2:10 के आसपास, 2:05 भऽ रहल छै आओर एहि समयमे एहिठामसँ गुजरनाइ अपना आपमे एकटा चुनौती रहै छै, ततेक भीड़ भाड़वला इलाका छै। आओर देख सकै छी सिर्फ मेडिकल स्टोर 2-3 टा छै से एहिठाम मात्र खुजल छै आओर ओकरासँ इतर एहिठाम पूरा रोड सुनसान छै। तऽ कम्प्लीट अगिला एक पखवाड़ा तक अर्थात 16 तारीखसँ लऽ कऽ 31 तारीख तक कम्प्लीट लॉकडाउनके जे परिस्थिति छै ओहि परिस्थितिमे कमोबेश एहने तरहक दृश्य अहाँ सबके देखबाक भेटत। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई चीज पहिले करबाक चाही छलै, कारण जाहि तरहसँ बिहार सरकार टेस्टिंगके मामलापर निश्चित एहि एकरा कहबामे कोनो जे छै से अतिशयोक्ति नहि जे बिहारमे लगभग 36-37 लाख जे छै से माइग्रेंट लेबर या प्रवासी जे छै ओ हुनका सबके एहिठाम आगमन होइ छनि। आओर ओकरा बाद 10 हजारके जे स्ट्रेंथ छै बिहार सरकारके, ओहि 10 हजारके स्ट्रेंथमे बिहार सरकार एखनो तक कम्प्लीट 10 हजारके टेस्टिंगके अथी पर नहि पहुँच पाबि रहल छै। तऽ मामला लगातार पछिला किछु दिनसँ 1000 प्लस जे छै से इन्क्रीज भऽ रहल छै, इन्क्रीमेंट भऽ रहल छै। लेकिन अगर मधुबनीके बात करी तऽ मधुबनी प्रशासन लगातार जे छै से एहि चीजके लऽ कऽ बहुत एक्टिव छै। मधुबनीमे टेस्ट बहुत बेसी भऽ रहल छै आओर खास कऽ रामपट्टी कोविड केयर सेंटर आओर राजनगरमे टेस्ट बहुत शानदार तरीकासँ भऽ रहल छै। आओर ओकरे ई परिणाम छै कि मधुबनी कखनो लीड कऽ रहल छलै पटनाके बाद, जाहि तरहसँ आरा, आराके बाद बक्सर, बक्सरके बाद मधुबनी, एकर सबके जे स्थिति लगातार खराब भेलै ओकरा बाद आइके डेटमे मधुबनी 8म 9म पोजिशनपर जा रहल छै। तऽ ई सिर्फ आओर सिर्फ तखने टा सम्भव छै जे एहिठुनका जिलाधिकारी या फिर स्थानीय प्रशासन, पुलिस प्रशासन काफी चौकस छै। तऽ ताहि दुआरे मधुबनी लगातार नीचा जा रहल छै। आओर जँ टेस्ट हेतै तऽ जे कोविड पॉजिटिव पेशेंटके संख्या छै ओ लगातार बढ़बे टा करतै। तऽ कुल मिलाकऽ जे ई लॉकडाउन छै एकरा बहुत सख्तीसँ प्रशासनके द्वारा पालन करायल जाय आओर जे स्थानीय लोकसभ छथि हुनको सबके कॉपरेट करबाक चाही। एहि दुआरे जे जतऽके पब्लिक हेल्थ सिस्टम बिल्कुल बेकार छै। अगर अहाँ दिल्ली बम्बईके बात करै छियै तऽ ओहिठुनका हेल्थ सेंटर, माफ करब, ओहिठुनका हेल्थ पोजिशनके ठीक कयल जा सकैए, लेकिन बिहार जतऽ एकमात्र नालन्दा मेडिकल कॉलेज अस्पताल छै जे अहाँके स्पेशल कोविडके लेल ओकरा स्पेशलाइज्ड कयल गेल छै, ओहोठुनका जे स्थिति छै ताहिसँ प्रायः देश दुनिया सब बुझि रहल छै। तऽ कमोबेश लॉकडाउनके जे असर छै ओ अंधराठाढ़ीमे, चाहे ओ ब्लॉक जे ऑफिस छै ताहिपर या फेर बाजारके जे स्थिति छै जे अपने सब देख रहल छियै, ओ कमोबेश सन्तोषप्रद छै। बहुत गोटा बाहर नहि निकलि रहल छथि या फेर जे केओ गोटा निकलि रहल छथि चाहे कोनो भी साधनसँ जा रहल छथि तऽ ओ मास्क पहिरने छथि, जे एकटा शुभ संकेत एकरा कहि सकै छी। आओर अगर हमसभ साथ मिलके अगर काज करी तऽ निश्चित रूपसँ जे छै से कोविडके हमरा सब रोकैमे सफल भऽ सकैत छी। एखन हमरा सङ्गे अंधराठाढ़ी प्रखंडके सी ओ छथि, सी ओ साहेब, बी डी ओ साहेब दुनू गोटा छथि, सी ओ थाना प्रभारी सर सेहो छथि आओर लगातार बहुत बढ़िआँसँ अंधराठाढ़ीके जे स्थिति छै ओ लगातार बहुत बढ़िआँ एक्टिवली ई सब काज कऽ रहल छथि। विष्णुदेव बाबू छथि, विष्णुदेव सिंह सर, की केना जे छै से लॉकडाउनके जे पालन आइसँ जे शुरू भेलै 31 तारीख तक, तऽ बड़ा मुस्तैदीसँ अहाँ सब तीनू गोटा एक सङ्गे एहिठाम काज कऽ रहल छी, तऽ की केना तैयारी छै? तैयारी अहाँ देख रहल छियै आओर सरकारके जे गाइडलाइन छै ओहिके अनुरूप हमरा आरके लॉकडाउनके पूरा पालन करवा रहल छियै। आओर जे भी आदमी बिना मास्कके इक्का दुक्का जे पायल जाइ छै तकरा हमरा आरके मास्क दए कऽ ओकरा फाइन भी सेहो काटि रहल छियै ताकि दोबारा ओ आबय तऽ मास्कके साथ आबय। दुकान अहाँ देख रहल छियै सब दुकान बन्द छै, केवल फल फूलके दुकान खुलल छै, बाँकी 100% हमर लॉकडाउन सफल छै आओर आशा छै जे हमर 31 तक लॉकडाउन सफल रहतै। बी डी ओ साहब छथि, सर की केना जे छै से मतलब अगिला जे 15 दिनका जे ड्राइव छै, 15-16 दिनका, तऽ ओ कोन हिसाबसँ जे छै से एकरा चलेबाक छै? सरकारके जे गाइडलाइन छै तकरा अनुपालन करना हमरा सबसँ पहिले कर्तव्य बनै छै जे ओकरा अपना प्रखण्ड क्षेत्रमे पूराके लागू कराबी आओर आशा करै छी जे एहिमे हमसब सफल भी भऽ रहल छी, किएक तऽ एखने जे छै से बहुत सारा आदमीके जागरूक भऽ गेल छै आ काल्हिओ खन हमसब माइकिंग सब एनाउंस केलियै तऽ ओहोके प्रभाव बहुत ज्यादा पड़लैए आओर चाहै छी जे एकरा 15 दिन तक हमसब लऽ कऽ चली। बहुत बढ़िआँ। थाना प्रभारी छथि अंधराठाढ़ी बड़ा बाबू अमृतलाल वर्मन जी, की केना अगिला 15-16 दिनका जे ड्राइव छै ओ कोन हिसाबसँ? से हमसब तऽ रोडेमे छी, रहब 15 दिन तक रोडेमे, लॉकडाउनके पूरा पालन कराना छै, खुदो करब आर आगे आगे बजल जाय। ठीक है, तऽ बहुत बढ़िआँ। तऽ देख रहल छी ई बहुत एकटा सुखदगर हमरा दृश्य देखा रहल अइ जाहिठाम सी ओ, बी डी ओ आओर थाना प्रभारी अपन पूरा दल बलके सङ्गे जे छै से जमीन पर काज कऽ रहल छथि आओर निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा शुभ संकेत छै जतऽ जे प्रशासनिक अधिकारी सब छथि ओ जमीन पर आबि कऽ काज कऽ रहल छथि आओर कम्प्लीट जे छै से लॉकडाउन हमरा एहिठामसँ कमसँ कम अंधराठाढ़ीमे। सबसँ बढ़िआँ बात ई छै जे तीनू गोटा एक सङ्गे मुस्तैदी जे छै से मुस्तैदीमे एहिठाम ठाढ़ छथि आओर ई नहि होइ छै जे अपन प्रखण्डके या जिलाके ककरो दोसरके भरोसे छोड़ि देलियै, हमसब अपने सड़क पर छी, हमरा सब सङ्गे जे हमर आओर लोक सब छथि ओहो सड़क पर छथि आओर एकरा केना मुस्तैदीसँ पालन करायल जाय, तऽ ई होइ छै एकटा प्रशासनिक will power. सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, अंधराठाढ़ी, मधुबनी।